बाहु बाहु चोरिया दले एलिए कोई देखलकै नै ने। बाप रे एते मोट के किताब लगल लोक देखैत रहै छै त बुझाइत रहै छै छोरा कते पढ़ल है। आ हम त बज्जर भुसकोल विद्यार्थी छियै, ताहि दुआरे हम चोरिये दले एली, रोड दने नै आबैत रहै छियै। आ खाली लोक हमरा पुरना जमाना वाला हिसाब पूछि रहै दैत रहैया, आ हमरा पुते त हिसाब बनबै। आ हमर भैया खाली कहला, हे तू पीएचडी कर, तोरा पढ़बे में हमरा जते बेचऽ पड़तै तते हम बेच देबै, नंगौटा दली तोरा में हम बेच के लगानी कर, लेकिन हम पढ़ि रहल छी। अच्छा कोनो बात नहीं, कोई नहीं देखल गेल, हम जाइ छी भैया हाथे काम में पूरे परेशान भेल। अरे झपचुरा रे रे झपचुरा कतऽ जाइ छी रौ? भैया देख लेल। हां अरे बुच्ची कतऽ जाइ छलियै? आ पढ़ि के आबै छियै से तू नहि देखलह ग? रे झपसू तोरा तऽ हम देखै छियौ कि कहियो तू पढ़ल ले जाइ छी आ झूठे के किताब और ल लै छी। आइ देने एलियै, कतऽ स्कूल गेलही कि नहि? हौ बात नहि बुझै छ तू, रोड दने जे आबैत रहै छियै लोक सालक साल सालक साल पुलान वाला हिसाब सब हमरा देखैत रहै छै। बुझते छ पढ़ै में हम बजर भुसकोल छियै। रे रे सुन तो लोक रे हमर इज्जत प्रतिष्ठा चलि जाय, ताहि दुआरे तऽ हम चौरी दने नुका के आबै छी कि हमर भैया के पगड़ी ऊंचा रहे। रो आ ओहि दिना मास्टर लग हम गेलियै तऽ कहै कहियो ने हाजिर देखै छी एकरा, कतऽ रहै छी रो? हौ केहन बात करै छ, हम महीना में एक दिन हम स्कूल जाइ छियै, है हमरा से बेसी कोई स्कूल जाय वाला, आ तैयो देखलक स्कूल में हमर हाजिर एक लाइन से पूरे बनल रहै छै। केना के बना लै छी? दिन ने हमर एब्सेंट होइ छै। आ केना के बनबै छी? हो चोरियो में हम। अच्छा ओनी सुनि लेतौ काने में कहि देना, चोरियो में हम कम बहादुर रहियै। मास्टर सब जहाँ झड़ा फिरला निकलल धराधर के जमा पर पी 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 प्रेजेंट कर लै छियै। कते बुधियार हम। नो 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 ठीक हो, लेकिन तू पढ़ के कथी करबिही? हौ भैया जखन तू पढ़े वाला बात करै छ त हमरा टिक्की खड़ा भ जाइत रहैया। हम केहन केहन पढ़ल लिखल सब देखै छ, ढेला फोड़े है, झाल बजा रहल है, बकरी चला रहल है। ताहि दुआरे हम प्लान बनेलियै गे भैया कि हम लिख लोली पत्थर सब देखै छ, हाँ बाड़ी के बथुआ जे सबके खाय के ढंग नहीं छलै से सब देश चला रहल है। हमहूँ चाहै छियै चोरी छिनारी फटैगिरी जलबाजी जते करने है जमा अखन देखै छ देश चलबै में लगल है। हमरा मन होइया कि हमहूँ नेते बनती। नहीं लेकिन नेता तऽ बनबी ही। हाँ भैया हाँ, लेकिन केना करो? आँय केना कर? टेंशन के लै छ, ओ संगठन के जिम्मा रहि गेलै जहाँ तली। तऽ 4 दिना चौक पर तू बैठ ना, 4 दिना चौक पर बैठबह तऽ ढेलफलबा नेता बनि जेबह, गाम घर में लोग चिन्ह लगता। आ वही से कहूँ नेता नहीं बनल ह तो 2-3 गोरा के घर ढुकि जा, 2-3 गोरा में चोरी कर ले, बुझलह लोग चिन्ह मारि पीट खेबह तब कथी भऽ जेबह वैसा प्रख्यात। आ तब तो अपन संगठन बनबऽ लग तऽ कथी करबै? कुट्टी चौक पर जेबै बुझलह, जम्मा के हम साइड करबै। आ साँझ खुन के कथी करबै भैया बुझलह? भट्ठी 2-3 पैक के देबै, आ पैक देबै तऽ मूड बनतै, आ मूड बनतै तऽ खाली महिला और लग जाकऽ अब तोरा उ बात कहियो ला नहीं हमरा कहि नै दे, लाज लगै। बात नहीं बुझै छ, एबै चौक पर छ तऽ ओकरा घर ढुकबै, ओकरा घर ढुकबै, ओहि टोल में जाके घर ढुकबै, ओहि टोल में जाके घर ढुक। रे झपसू रे तू हमर पगड़ी गिरेबे? हौ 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 पगड़ी कोना करतै? घर ढुकी काका से नहीं कहलियै, घर ढुकि कऽ संगठन जे तोरा है से बढ़िया बने बुझलह। आ जखन तू महिला के अपना दिसन मोटिवेट कऽ के आनि लेलह तखन ते तू जय विजय कऽ देबह। रौ ई बात सब हम की बुझबै, हम तऽ खेत में काम करैत रहै। ताहि दुआरे कहै छियौ तू एक्स्ट्रा दिमाग नहि लगबह, एक्स्ट्रा दिमाग लगबै के जिम्मा हमर। आ चुनाव के केना के अपना बाजी में पलटा लेबै हम, ताहि के जिम्मा हमर। देख धुरफंदे आदमी पूछे चुनाव लड़ल होइ छै सब पुते सब हेतै नरले लुचा, आ हम नरला लुचा के कंपटीशन जब भेल रहे तऽ ओहि टोली हम बड़का टा के तगमा नहि रहियै जीत के आनने। से तऽ देखलियौ अथी के प्लास्टिक के रहो तगमा। हाँ तऽ हम फटाहा गिरी में लुचा बाजियो में तोरा हम कहा के पराई जीतल व्यक्ति छियै। ले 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 ठीके हो क्यों ना के, लेकिन तू जे अब नहीं पढ़ले नहीं तेज भेले तो तू यही विषय पर पढ़, लेकिन केना के जीतबे से हमरा कहि दे कनी बुझली। आ तू जे धोखा देबी तो फेर हम लटपटा जेबो। हौ ई जे तू बात करै छै किताब के एहिमे अपना चौक पर का जते ढेलफरबा नेता सब ह जकरा बहु नहीं टेरे है बहुत सब मार खाए उ सब भगाए नेता ओकरा सबके जइरे से उखाड़ के फेंक देबै। ले ले कथि कथि लिखने छी हमरा सुना देख। छोट मोट मौगी मेहर के घर वाला घरवाली के झगड़ा हेता त एकरा सब ओइ झगड़ा के बना देता विस्फोट झगड़ा बुझाइत रहे छै बोले तोरा बड़का दंगा भेल रहे 50-100 खून भेल है तेहन बना दे। लेकिन से केस के बहू के झगड़ा भेल तकरा थाना में पुगा देता आ ओइ में से तोरा कमीशन नाश्ता दारू मांस खा खा के महीना महीना भर ओइ केस के उलझेने रहल आ ओइ में से खाइत रहल आ पेट के सोझे फुलबैत रहल। अरे एगो बात तो हम सुनैत रहे छी गांव घर में हमरा लग बैठ बैठ के कहैत रहे छी ओकर पार्टी हम रहबे हम ओकर पार्टी रहबे आ नेता ओरियाल तू हमर पार्टी रह ओकरा के दो रहबे छियै आ बोलो अपने ओर में वोट दी वोट देते हैं त बात नहीं बुझी तै ले तू टेंशन नहीं ले। त हम एहन ओहन नेता एकरा और जखन ढलफोरबा मौगी बाज वाला नेता नहीं रहबे हम तोरा बड़का बड़का टेंडर सब लेबे। हां कथी हम जे नेता बनबो आ मंत्री बन गेलिए त मर्डर स्मगलिंग किडनैपिंग चली बेची बेच बिखन बलात्कारी एहि मुद्दा सबके सोचे खाइए जेबे हम बुझला। आ तू गाम में हेतै एकदम राजा सुपाल जिम्मेदारी शासन जगन ई काम और हम छोड़ देबे राव। ई काम का करते बालू माटि से 50 कोस दूर रहिया। हम जब मंत्री बन जब त नेपाल में हम 12 घंटा मात्रे रहबे और कत और विदेश और में भ्रमण करबे बुझला। ले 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 भैया एक बात और कहिया। हां हां कहि देना आप कहिया जब कामे नहीं करबा त खेबा कथी तू नहीं सोचे दबा। हां नहीं जब कामे नहीं करबा त खेबा कत से त एना कर अपना खेत और में का धान उपजे छल गहूम उपजे छल त ठेक में धरे छल। हम जे मंत्री हेबै त तहिया तहिया क खाली हजारी वाला थाक ठेक में धक आ सोझे माटि लग लेसरिया। ले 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 त बौआ त बहुत निमन करलह तू की ले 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 आब आप रह गेल की तू अपन काम में लग। हां आदमी ला टेंशन नहीं ले जे 500 मारते ने ओकरा मुंह पर 1000 द के वोट लेबे बुझलह। ले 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 आ तोरा तोरा जे एरिया में गाड़ी ने BMW CMW Pajero Bolero सब किन देबा। खाली एकटा तू बॉडीगार्ड साइड में दूटा रहिए गजरा भैंस के दूध पाइल के दूटा गार्ड तोरा दे देबो स्पेशलिस्ट आ तू अपन राजागिरी करैत रहिए आ हम तोरा देश के लूटे में लगल रह बुझली। एहन नेता त ई बात के कोनो नहीं बजिया। नहीं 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 अब तू काम काज कर हम निकली से संगठन बनबिला बुझला त निकलैया ला त हम जाइ छिया भैया है हम निकलै छिया आ तू घर के सामान देखो न तोहर भाई बड़का लतखोर नेता बन के। ले ले।